बढ़िया छै चूल्ही चौका गो बाप। केहन लगै छै कारिये कारी सब देर खर पात लए कऽ भनसा करी तऽ खाली जल उड़ि उड़ि के जाइ छै आ सभतरि कारिये कारी कऽ दै छै अङ्गनो घर। कोइ नहि छै, नहि अङ्गनामे बुढ़िया छै आ नहि छौड़ा छै, कोइ नहि छै अङ्गनामे, कखनितो नहि रहै छै। भनसा भेलै खेतै कि की करतै नहि करतै, फेर बाध बन दिशा जेबै एक रत्ना अखनीके ओ बेर करलकै हे। हँ, सुरुज अखनी आँखि देखऽ देलकै आ से देखै छियै ककरो कतऽ चलि जाइ छै कतऽ किया ने गेलियै। फेरो साँ राड़ी तऽ अखनी डाहि लै छै आ चाँप फूकै लए बादमे भेटबो नहि करतै। की करू, कतऽ गेलै माय यै? हँ, कथी भेलै है? कम ने बाजै छ कथी ले? बाजै छियै हमे, भनसा भेलै खेबै कि की करबै, फेर बाधो बन दिशा जाइ लए छै ने। भरफर रौद उगलै हे, रह एक रति, हम रौद में बैठै छियै। आ गेल छली तखनी से कतऽ? ओ नहि छलियै दूरा बात बहाने। आ छौड़ा? छौड़ा आबै छलो तऽ हमरे पाछा पाछा कोना रहि गेलो। खा लेतियै सब अपन अपन काम पर लगतै, दू मुट्ठी घास भूसा करि के आनि लेतियै, माल जाल ओहिनंगे छै। ए, ई ठंडी छै ने से लोकके तऽ देहो नहि सोझ होइ छै। तऽ अपना नहि अपना खाइ छियै, माल जाल के नहि खिएबै? ओकरो तऽ खाइ लए चाही ने कुछो। वएह तऽ कहै छै, एहि ठंडी मे देह अखनी सोझ एक बजै छै रौदा, अखनी धाही एक रतना देखऽ देलकै ह। छौड़ा के सोर पारी। हँ? अहाँ आबै छली तऽ ओकरा किया ने नेने एलियै? आबै छलो पाछा पाछा कोना घुरि रहलो। ओकरा कथी कहै छै, आओर काम छलै, ओकरा कहने छलियै करै लए। सरस्वती पूजाके बनबै छियै ने? हँ। तऽ वएह सब सामान सबके बारेमे ओकरा सब किसान कहना छलियै। छौड़ा के? हँ। वएह लिस्ट बनबैत हेतऽ। घर आयल छलै अंगना से? अंगना आयल छलै। धीरज, धीरज रे, कतऽ कहाँ बोलै छै धीरज? हँ माँ, की कहै छी? ऐ, घरेमे रहै छी आ बोलैत नहि रहै छी? नहि, अखनी दादी तोरे संगे एलियौ ने पाछू पाछू। आबै छली पाँच बजे तऽ घुरली कतऽ? हम एतऽ आबि कऽ तारे बैठलियै कुर्सी पर। दादा, बाबा, दादा कम छौ, हमरा कहलकै कनि कुटी मे खैर छीट दे। ऐ, कहियो तऽ एकटा टहल करै नहि छी आ तोरा खैर कहलको छीट दै लए? कहलकनि क्या, तू नहि सुनली? तोरा हम अथी सरस्वती पूजा जे अपना दुआरि पर बनै छै हर साल, हँ, तऽ ओकर तऽ फेर सब पहिले 4 दिन 10 दिन पहिले सब सामान आनि कऽ ओरिया कऽ राखने रहबी तब ने हेतौ। आ कहने जे छलियै सब सामानके लिस्ट बना, तऽ की करली, बनेलही? बनेने छियै माँ, सब कुछ बनेने छियै। आ पीसा के तू नहि फोन केलही मूर्ति जे अपना दुआरि पर सब बार बना दै छै? हम कहाँ फोन केलियै रे। तऽ मैया कहतियै तहन तू कहती, तहन तू अपना से अतियै पीसा के। पीसा तऽ माँ कमो पैसा मे मानि जाइ छै। तऽ सब साल ने वएह बनबै छै, आन साल कथी दोसर गोरे के कहबै कि ओकरे कहबै 1000 कम आ 1000 बेसी? हँ। तऽ फोन करही ने तू पीसा कऽ। तू अपना से कहती। से बात छोड़ो, तोरा जे कहने छलियै लिस्ट बनबै लए तऽ की करली, लिस्ट बनेलही? लिस्ट तऽ बनेलियै, लेकिन उ पीसा नहि छै माँ, सब बार गछि लै छै दोसर तेसर गोड़क आ लास्टमे देखै छी ने अपना दुआरि पर आबै छै बनबै लए पीसा मूर्ति। तऽ फेर बना दै छै ने? बना तऽ दै छै, लेकिन जे छै से आब एक दिना रहै छै तब ओ कलर पेंट करै छै, डिजाइनिंग करै छै मूर्तिके, साड़ी ताड़ी लगै। पौरका तऽ जे छै से तोरा जे छै से नेन रहै 12 बजे तऽ 10 बजे तक कामे करैत रहै। पहलिए तू पीसा के कहि देने छी से हमरा मूर्ति बना दिया पीसा। हे, कहि देतै, अखनी बहुते टाइम छै, 10 दिना टाइम छै। ई छोड़ा के ओहिना देहमे आगि लगल रहै छै। ले तऽ कहि देबै। सामान के लिस्ट बनेने छी पहिले से कह हमरा। हँ, हम बनेलियै सामानके लिस्ट। तऽ सुनाही ने। लेकिन माँ, एहि बेर जे छै से कनि बजट बेसी खर्चा हेतै, पौरका तऽ कथी में बजट बेसी खर्चा हेतै रे? तोहर मुंह बड़की टा के छौ, बुझली? कमे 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 में सब किछन कर। सब बार धूमधाम से करै छी, पूरे गाम के लोग अपन मूर्ति भसबैत कला अपन पूजा में बहुते लोग शामिल होइ छै। एहि बेर कनि नीक से नहि करबही? हँ, तऽ हम कथी कहै छियै, नीक से नहि करबै तऽ कथी करियै? एके दाबि लुटाइए दियै? एके दाबि के बात छै, हर साल बनै छै। पौरका 30,000 बनल रहै, एहि बेर एक्स्ट्रा खर्चा तोरा जे छै से 8,000 खर्चा हेतै। बेसी? हँ। दिने दिने बढ़ले जाइ छै। माय, किछो कहै छै यहाँ? एहि बेर कनि माँ अथी डीजे कए लेलियै, ओकर जे छै से 15,000 टका लए ले। डीजे के? हँ। आ डीजे में हेतो कथी? आ सब जे उछलैत रहै छै, डांस करैत रहै छै आ नीक नीक गीत बजेबै, पूरे जे छै से अपन गाममे भसबैतो कला डीजे बान्हि कऽ ट्रैक्टर पर, तऽ तेना कऽ अपना आरके नहि भसबै छी? पौरका देखली एकेटा साउंड बॉक्स केने रहे रस्ते में जाइत कला अथी भए गेल रहे ने दोसर गोड़ा जे डीजे बजेने रहे तऽ अपना डीजे के दे मन जते बढ़बै छै ने बौआ रौ तते होइ छै बुझलिही कने हिसाबे से ले कर लेली तऽ कोनो बात नहि छै डीजे करना छियै। हाँ डीजे के लिए माया कहलिए कि जे छै से कनि होरन तोरन बेसी के आने ले साउंड बॉक्स आरू आ दादी जे रहे छै ने उ अथी में शिव चर्चा में तऽ एहि बार जे नहि जे सांस्कृतिक कार्यक्रम माँ करा लेतियै गे तऽ बड़ी बढ़िया बात छै। हाँ तब जे तोरा देखी सरस्वती पूजा में तऽ सब कुछ रहबे करतै मूर्तियो रहतै आ साउंड बॉक्स बेसी के कए लेलियै तऽ जे छै से पूरे गामो के लोग तऽ एक तऽ अपना पूजा में झड़बे करै छै ओहि दिना झड़तै नीकसँ आओर नीक हेतै आ कहलियै ओकरा माइक ताइक बेसी के लए कऽ आबै तऽ सांस्कृतिक कार्यक्रम करा लेबै। बाबो कहैत रहै आ पप्पो फोन नहि केने रहौ ओहि दिना कहैत रहौ ने नीकसँ सरस्वती पूजाके मूर्ति बनायब। आब एना छै ने तऽ आब कनिकरा कहै तऽ मूर्ति बनबै लए तऽ सब साल बनबै छियै लेकिन ई कहै छी सांस्कृतिक ओकर अथी करब नहि करब आ ओहिमे कतौ नहि करै लए तब की करबिही? नहि तऽ ओ मूर्ति जे छियै तऽ संस्कृतिये कार्यक्रम के छियै नहि तऽ भोजन कीर्तन हेतै तऽ बढ़िया वाला बात छै ने। ठीके छै अच्छा लिअ जे करबै से करू। तकर बाद जे छै से मूर्तिमे जे छै ने से लिस्ट बनेने छियै जेना पीसा के सब बार दै छी ने 2000 टका तऽ एहि बार नहि हेतै ने तऽ मैया 3500 4000 दए दैतियै। हाँ तऽ आब सब चीज के भाव जे बढ़लै तऽ पीसो के नहि देबही तऽ से हेतौ। पौरका तऽ माँ जे छै से माँ कहने रहियै 3000 दए देलै 2500 देने तऽ कते देतै अपन घर के लोक छियै। तऽ ताहि साल जे एहि बार जे छै जे कहलियै कनि दए दैतियै आ झड़ै जे छै फुलाइस करैत कला माता सरस्वती लए पैसा झड़ै छै तऽ 100टा लेने रहै पौरका तऽ ओहिमे मेकअप भए गेलै। तऽ बुझली तऽ मैया जे छै से 7000 टका लिखने छै माँ। कथी के 7,000? हाँ ओकरा पीसो के दए कऽ आ सजावटो तजावटो सब कुछ साड़ी ताड़ी माता सरस्वती लए जते चीज लेबही तऽ से जे छै से तोरा 7000 के हेतौ। ना सुन हमर गप हम नहि तोहर गप बुझलियौ। तू लिस्ट जेना के बनेने छी या मोबाइल में एना के रखने छी तऽ जमा के एतेक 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 कहि के एतेक जोड़ही ने एतेक खर्चा हेतौ। एकटा के कहै छै ई देखै नहि छियै 7000 8000 करै छी। हाँ ले तोरा आरके तऽ फुटा फुटा कहि दै छियौ भने नीक रहतै। आब कको आरके कहि दिअ दै लए तोताराम काका आरके कहि दिअ दै लए ओकरो की गे माँ कहबै ने रौ ओते सात फटीदार सबके कहतै रौ सबके कहतै टोला पड़ोसा के लोक सब कहतै रोड कता घर छौ ने तऽ राह बटोही जेतै तऽ तकरा प्रसादी देबही ने तऽ कनि बुनिया छाके बेसी सँ। ताहि दुआरे तऽ ओहि बुढ़िया कहैत रहियै तऽ तू सुनबे ने करै छी कहै छी के देब कऽ बुनिया लए कते पैसा खर्चा हेतौ से बुझलिही? पैसा खर्चा हेबा कुछो हेबा तू लिस्ट बनेने छी ने तऽ फरिया के टोटल जो कते लगतै बुनिया में? बुनिया में माँ एहि बेर जे छै से 10,000। अरे माय 10,000 कहै छै बुनिया में 10,000? हाँ चीनी आनबै मैदा आनबै बेसी के। हाँ यहाँ कहै छै ले एके दाबि सुना ई एके दाबि में 2 लाख टका सुनेतै देखै छियै ओते नहि छै माँगे। 4 बज के तू यहाँ बजै छी आ वही में अकरो कने पॉकेट खर्चा निकलतै ई वएह जोड़ने छै बुझै छी हम तोरा। सरस्वतियो चंदा में ई माता के साल में एक बार पूजा होइ छै ओहिमे केना के कमीशन खेबै मांगे? तू तू तऽ कथी 1 रुपैया में तू 8 आना के सामान आनै छै 8 आना कमीशन खाइ छी तोरा नहि चिन्है छियौ हमे? ले तऽ नहि तो तू अपने से लिस्ट बनाइए। लिस्ट बनाइ। हाँ लिस्ट तू बना सामान हम आनबै तब देखै छियौ तू केना के खाइ छी। दही माता के जोड़ के दही सब जोड़ टोटल जे छै तोरा जोड़ के होइ छौ 35,000 टका एहि बेर खर्चा। हाँ उ सामान है आ खीबऽ पड़तै फेरो भोज भात करऽ पड़तै तऽ कते खर्चा हेतै? माय से कने कहू दियाद तऽ एकटा छोट नहि छै 2 घर दियाद नहि छै ओते टा के दियाद छै फेर गौआ के खीबऽ पड़तै। हाँ आ सुनी ने माँ ताहिमे जे छै से उ नहि छ कृष्णदेव काका अपन उ बाबा के जटका बाबा नहि छ बड़का बा ओकर बेटा कहै छलै हम 3100 टका देब। कथी? 3100 सरस्वती चंदा मूर्ति बनबै छी ने तऽ उ तऽ पोखरामे रहै छै ने तऽ उ कहलकै 3100 देबै। तहिना त्रिलोक काका जे छौ उ जे छै से तोरा कहलकै हम 5000 देब बुझली। आ तहिना अजय काका जे छै से उ कहलकै 2100 देबै 2100। मूर्ति आर तऽ वही से भऽ जेतौ बनि जेतौ तऽ अपना नहि देबै चंदा अपनो देबै की सुनही ने। आ तब जे छै से मायालाल काका कहलकै 3000 देबै आ ओहिमे अपन नाम कहै छै कि रामलाल के बेटा रामलाल के जे छै से विदेश में रहै छै तऽ अपना जे छै बाप के बेसी विदेश में रहै छै ने बेसी नाम चलै छौ। रुक ना, अपना बेसी नहीं छै, अपना जे छै से 3100 छै। जखनी पैसा हाथ से जाइ छै तखनी भगमाछर छूटै छै 31 टका अपना छै। धीरज कुमार हमरे नाम लिख देलको, पापा के नाम नहीं लिखलको। आ तब जे छै से तोरा मिथिलेश कुमार कहलकै ओहो 3100 देबो माँ, 3100। आ तहिना मुकेश जे मलेशिया में रहै छौ ओहो कहलकै कि से हम 3000 देबै। आ तहिना लक्ष्मी काम करै छै ओ छोड़ा जे काठमांडू में जे हाइड्रो पावर में काम करै छौ तऽ ओहो कहलकै तोरा जे छै से 500 टका देब। तकर बाद जय श्री लाल कहलकै 1005। हाँ ले भेलो छोटका का सुनी न तोरा। तकर बाद जे छै से दयालालो काका कहलकै कि से 1000 देबै, आ धर्मेंद्र काका कहलकै 11000 देबै। आ तकर बाद जे छै से तोरा जे छै से संतोष कहलकै कि 1100 देबै, संतोष कुमार, संतोष भैया। आ तहिना अशोक भैया के लिखना जो 500, आ विजय काका जे छौ अपन उ जे छै से 500 टका कहलकै। आ लाल कुमार ओहो कहै छै कि दए देबै हमहूँ 500। तऽ सब गोरा आब अपना अङ्गनामे 7 भैयारी छी, सब गोरा छै, तऽ सब गोरा कहलकै एते एते के पैसा देबै। तऽ टोटल जोड़ि कऽ ने तोरा जे छै से नीकसँ भए जेतै। एते जे देतौ ने तऽ जते जे अनुसार हम बिल बनेने छियौ ने तऽ लिस्ट सब कुछ पूरा। आ फेर आनऽ पड़तै भोजो भात के सामान, तऽ वहीमे अथी कए लेबै। मूर्ति जितना भसतै ने तकर बाद जे छै ने से भोजो भात कए लेबै। तऽ भोज भात तऽ की करबी माँ, ओहिमे जे पैसा उतरतै ओहिके तरकारी आरो आनि लेबै उगरतै तऽ। आ आओर की करबै तऽ जे छै से चाउर आरो झोरिए लेबै, काकी आरसँ सभसँ लए लेबै, बड़का माँसँ अपनो दए देबै। मूर्ति भसा के अभी तब जेबी तू तीमन तरकारी लाबे, लेकिन पहिले लाबे पड़ै छै, बेसी बुझै छै। पहिलैये सामान सब घर में आनि के मार मसाला तरकारी तीमन घर ले, अपन चाउर ले अपन घर से दए देबही, बाकी सामान तऽ आनऽ पड़तै ने कीन के। ठीके छै। तऽ आब तऽ दही वाला के अथी कर दिहे डेयरी में हेतै माँ। दही के तऽ पहिले ऑर्डर दै लए पड़तौ तब दही बनतौ, आ नहि तऽ दही नहि देतौ। आ उ जे छै से पीसा के तू फोन कर दिहे, तऽ माँ कहलको फोन करै लए। हेतै। आ गाम वाला पीसा कह दिया बुनिया छाकै लए, उ नीक से छाकै छै पोरका। आ माँ एक बार जे छै से अंगना में सबके जाइ छौ, मायलाल काका आर के मुकेश आर के सबके कहि देबै, ओकरा तिरलो काका के अनेक कार के, नहि तऽ गोठिया के कहबी तऽ छिड़ियाइत रहै छै केना। हां पहिले कहऽ पड़तौ, सबके कहि देबै चंदा दै लए, आ अपनो दए देबो जाइ छौ। हेतै। चंदो दऽ दिहे आ सबके कहि दिहे ना। हाँ ठीक छै, दीदिया के फोन कर दे, कहि दिया आबै लए। हेतै। सब दाइ बहुते खर्चा होइ छै, आ ओहि एहि बाजी तऽ बेसिए पकड़ि लेने छै। आब तऽ दिन दिन ओहिना बढ़तऽ ने, बाजार भाव बढ़ि गेलै, सब चीज बढ़ल चलि जाइ छै, तऽ कोनो नीचा माथे तऽ ऊपरे माथे हेतै। हाथमे पैसा नहि रहै छै माय, बुझै छै। भगवान के कृपा छै हे, भगवान के नाम लै छै ने तऽ अपने चलि आबै छै, कतहु से कतहु ने पूर्ति भऽ जाइ छै। नमस्कार। नमस्कार। अखन जे वीडियो देखले हम देखलिए अहाँ सब, जहिना हमरा आरके सरस्वती पूजाके लेल जे लिस्ट बनेलहुँ तीन तरहसँ वीडियो सब, तऽ तहिना अपने सब जे छै से वीडियो के देखी और सरस्वती पूजाके शुभकामना। और अहिना सरस्वती पूजा अपने सब अपन सबके घर में बाल बच्चा पढ़ैए, ताहि दुआरे खुशहालीके साथमे मनाउ सरस्वती पूजा। और कहियौ, और अहिना जे छै से अपने सब गोटा जे छै से सरस्वती माताके मातासँ कहियौ हमर धियापुता और हमर जे छै से बाल बच्चाके विद्या दे। धन्यवाद।